गोर लगै छी अपने सबके। मिथिला संस्कार पर स्वागत करै छी। चौड़चन जे सब करै छथि हुनका लए विधि दै छी जे कोना कोना करब। चौड़चनके जे व्रत लोक करैए तऽ निराहारे रहैए। निराहारेके नियम छै जे निराहार रहि कऽ तखन व्रत करी, हाथ उठा कऽ तखन खाइ भोजन करी, ब्राह्मणके खुआ कऽ भोजन करी। लेकिन कते लोकके नहि रहल जाइ छै तऽ आब कहै छै आत्मा रक्षितो धर्म। तऽ आत्माके राखिकऽ जे धर्म करब सेहो बड्ड बड़का धर्म होइ छै। तऽ चाय पानि अहाँ पीब सकै छी, कोनो नियम नहि छै जे हँ खाली हम निराहारे रहब, से नहि छै। कहै छै आत्मा रक्षितो धर्म। आ पहिलेवला लोकसभ नहि छै, आब लोकसभ जे छै से कनिक छै, आब भऽ गेल सुकुमार लोकसभ, तऽ चाय पानि पी कऽ चौड़चन कऽ सकै छी। तऽ चौड़चन चौठके दिन होइए। चौड़चन तृतीया तीजके होइ छै। तऽ कोनो कोनो दिन की होइ छै जे तीज आ चौड़चन एके दिन पड़ि जाइ छै। दिनमे तीज रहल आ रातिके चौठ पड़ि गेल। रातिएके तऽ हुनकर हाथ उठै छै, तऽ रातिके चौठ पड़ि जाइ छै आ चारिए पहर इजोरिया रहै छै ओहि दिन। तऽ लोक साँझे सोचै छै कि जे साँझे बना लिअ, हाथ हुनका उठा लेब। चौठके दिन नियमसँ माथमे आँखिमे काजर नहि लगाबी। चौठके जे कोनो स्त्रांगन काजर लगबै छथि, चाहे कोनो बहिन सब काजर लगबै छथि, से अपने सबके कहि दै छी, चौठके काजर कखनो नहि लगाबी, बड्ड कलंकित होइ छै। कैला कहै छै चौठके चाँद देखऽके होइ छै, काजर कखनो नहि लगाबी। आ तीजके माथमे तेल नहि धरी। तऽ जाहि दिनके चौड़चन पड़ि जाइ छै या तीज पड़ि जाइ छै तऽ लोक काजरो नहि लगेलक आ तेलो नहि रखलक। बादमे पञ्चमीके राखब, पञ्चमीके राखब। तऽ अपने सबके चौड़चनके विधि बतबै छी जे जिनका जएटा मटकुरी होइए तएटा मटकुरी लायब, ओहिमे दही पौरब तऽ ओ दही रहत। कलश दूटा आगाँमे धराइ छै। मटकुरीसँ पहिले कलश धराइ छै, दूटा जोड़ा कलश रहत। ओहि कलशमे अहाँके पैसा, सुपारी, केराउके औँकुरी, अक्षत, फूल, आमके पल्लव, ओहिपर दूटा दीप जरा कऽ, कोनो कोनो ठाम केरो धरा जाइ छै ओहि कलशमे। ओहिना कलशे कलशे गणेशके पूजा होइ छै, गणेश चौठ होइ छै ओहि दिन। एहिमे बहुत कहै छी कि जे विद्वान सब जे छथिन ने से बहुत रङ्गके तरीका लगेने छथिन। चन्द्रमा जे छथिन से चनाइ छथिन, जे अपना सब मधुश्रावणी पञ्चमीमे पूजा करै छी। हिनकर सबके विद्वान सबके जेना जे लिखऽके भेलनि तेना लिखलनि, लेकिन अपना सब सनातनीसँ जे पूजा कऽ कऽ करै छी तहिना पूजा करब। ई चाँदके पूजा होइए आ कलशा धराइए तऽ गणेश चौठके सेहो भऽ जाइए। गणेश चौठ कहै छै लोक। ओहि दिनसँ बम्बइमे मूर्ति सब सेहो बैसैए। तऽ अपना सब जेना पूजा करै छी तहिना पूजा करब। कलश धरा लेब, एकटा चाँद बनवा लेब आगाँमे, जाहिठाम कलश रहतै से आगाँमे चाँदके स्वरूप बना लेब। आ पहिले जे लोक पूजा करैए तऽ पहिले कलश गणेशके पूजा कऽ कऽ तखन चाँदके पूजा करैए, तब हाथ उठै छै। चाँदके पहिले जे बनेने रहै छी, आब ओ चाँद तऽ चौठके चाँद रहै छै, ककरो देखायल मेघे झाँपि देलक, बरसे होबऽ लागल। एहि महीनामे तऽ इहो सीजन छै ने, तऽ कखनो देखायल कखनो नहि देखायल, तऽ लोक ओहि चाँदके जे बनेने रहै छथि ओहि चाँदके लोक पूजा केलक आ हुनके देखा कऽ फलसँ दहीसँ उठा कऽ अपने से अहाँ दर्शन कऽ सकै छी चाँदके। ओहि दिन चौठके दिन से बिना फलसँ दर्शन नहि करी, कथी लए? बड्ड कलङ्क लगै छै, कलङ्कित होइ छै। लोक कहै छै कि हम कोन कलङ्क कयने छी जे हमरा कलङ्क लागि गेलै। इएह सब होइ छै, लोक समझै नहि छै बातके, इएह सब होइ छै। तऽ कलशके भऽ गेल। जिनका खजरी बनै छै, पिरिकिया बनै छै, मालपुआ बनै छनि, सोहारी बनै छनि, डालामे पाँच पाँच टाके जएटा डाला होइए तएटामे धऽ लेब। खजरी बना लेब, पिरिकिया बना लेब, मालपुआ बना लेब, डालामे धऽ लेब। डालामे खीरा, लताम, केरा, सेब, नाशपाती, नेबो, नारङ्गी जतेक होइए सभटा लोक धयलक आ पान, सुपारी, आरतक पात, बद्धी, केराउके अँकुरी आ अक्षत फूल डालामे जरूर धरब। पहिले अहिपन देलहुँ हँ कलश गणेशके, फेर देलहुँ हँ दहीके, तकर बाद डालाके, तहन मड़रके। मड़रके जे अहिपन देब ओहिपर मड़र पर भराइ छै। कतेक ठमन जए गोटा रहै छी घरमे, जतेक डाला होइ छै ततेक मड़र भराइ छै। कतेक लोक एके ठमन सभटा मड़रके भरि लेल। किनको दालिवला पूरीसँ मड़र भराइ छनि। केराउके दालिके लोक दरड़ि कऽ केराउके आ तखन ओहि दालिसँ पूरी बनै छनि। किनको मिट्ठी पूरीसँ बनै छनि, जे आटामे चीनी भरि कऽ बनबै छथिन। जेना पूरी सोहारी बनबै छी तहिना ओ भरि कऽ चीनी भरि कऽ बनबै छथिन। तिनका कतेक ककरो मिट्ठी पूरीसँ होइ छनि, किनको होइ छनि दालिवला पूरीसँ। आ जरूर मड़र भराइए खीर पूरीसँ। मड़र पुरुष भङ्गैए, बेटासँ भङ्गबाउ, पतिसँ भङ्गबाउ, भङ्गथिन पुरुष। आ ओहिमे पुरखे खयथिन पहिले, तकर प्रसाद लोक हटा कऽ अपन सभके सभ दैए कहि कऽ। तऽ पूरी बनायब, किनको मीठी पूरी बनै छनि, किनको ओ बनै छनि। आ ई चौड़चनमे तऽ लोकके रहै छै आङ्गन भरल पूरा, कहै छै सभ पाबनिमे सभटा, चौड़चनमे पूरा आङ्गन भरल रहै छै। मन्त्र पढ़ि कऽ, मन्त्र हम देब अपने सबके, एहिमे नियम छै मन्त्र पढ़ि कऽ हाथ उठाबी। जखन हाथ उठाबऽ जेतै तऽ अहाँके नहि पढ़ल हैत तऽ मन्त्र देब, तऽ ओ मन्त्रके चालू मोबाइलपर कऽ कऽ तखन हुनका हाथ उठबायब। एहि मन्त्रके बहुत महत्व छै। मन्त्र हम ताकि ताकि कऽ लेलहुँ हँ, मन्त्र अपने सबके देब, मन्त्र सब पढ़थिन आ तखन हाथ उठबेबनि, तखन मरड़ भरब। पूजाके लेल पूजा साँझे लोक करै छै। जखन चाँद रहल सवेरे तऽ लोक पूजा केलक चन्द्रमाके। जे पूजा करै छथिन हुनका नव साड़ी, जे हाथ उठेथिन हुनका नव साड़ी, साया नव, लहठी नव, ब्लाउज नव, ओ नहा सोना कऽ तखन पूजा करऽ लए बैसथिन। गोसाउनिके पहिले बैन धऽ देब, जिनकर जे भगवती छनि तिनका लग गोसाउनिके बैन धऽ कऽ झाँपि देब आ तखन पूजाके एते ओरियान कऽ कऽ तखन पूजा करब, पूजापर बैसब। हाथ पहिले दहीके उठेथिन, तकर बाद डालीके उठेथिन, तखन बाद मड़ड़के जे भरने छथिन से मड़ड़के उसरगथिन। जहन दही डाली से धरा जायत तऽ मड़ड़ भरथिन जे पबनैतिन छथिन से। मड़ड़ भरि कऽ चारि चारि टा कऽ पूरी धराइ छै मड़ड़ पर, 2टा ऊपर आ 2टा नीचा। जिनका मीठा मीठी पूरी छनि तऽ एकटा मड़ड़ पर 4टा कऽ मीठियो पूरी धराइ छै, खीर धराइ छै, खीर बनै छै। ब्राह्मण भोजन करू तऽ झिङ्गनीके तरकारी बनाउ, ओलके तरकारी, ओलके चटनी बनाउ, आलू परोड़ बनाउ, जे इच्छा अइ से बनाउ। लेकिन कतेक लोक चौठके उपास ओहुना करै छथि, जे जिनका बेटा नहि होइत रहै छनि, जिनका कनि गड़बड़ रहै छनि कोनो चीजके, तऽ चौठके उपासके बड्ड नियम छै आ बड्ड महत्व छै। चौठके उपास जे नियमदाता छथिन, ई नहि जे नहि देथिन, सन्तान ला लए जे करियै तऽ सन्तान जरूर प्राप्ति होइ छनि हुनका। आ चौठके उपास लोक लोक आनो लोक करैए, ई नहि जे छै से कुमारो करैए, विवाह लोक करैए, एहिमे जे जिनका करऽके छनि से सब करथिन। लेकिन अपन जे सनातनी धर्मसँ ई पूजा कऽ रहल छी ओकरा नियमसँ जरूर करब। पान सुपारी सब लाबिकऽ डालामे जरूर धरब, नियम नहि तोड़ू, नियम नहि तोड़ू। इहे प्रकृतिके छल प्रपञ्च होबऽ लगै छै तऽ ई सब होबऽ लगलैए। अपन नियम नहि तोड़ी। ताहि पूजाके जतेक विधिके छल ओरियान जे एना एना कऽ कऽ करब, ई बनायब, ई बनायब, खजरी बनायब, पिरिकिया बनायब, मालपुआ बनायब, डालामे धरब, खीर पूरी बना कऽ मड़ड़ भरब, कते मीठी पूरी बना कऽ मड़ड़ भरथिन। जहन पूजा पाठ भऽ जायत तऽ हुनकासँ खोइछ लेबऽ जायब पबनैतिनसँ, ओ जे मड़ड़ भरनेवला रहै छथिन से लोक मड़ड़ जहन भाङ्गि दै छै तऽ खोइछ लोक लेलक, गोर लगलक। आ जतेक घरमे लोक छी हुनका डालीमे दही धऽ देबनि आ डालीमे फल धैले रहै छै, दही आ डाली उठा उठा कऽ पबनैतिन देथिन, से सब गोर लगथिन घरके लोकसब। बच्चा सब छै से तऽ फल उठेतै, गोर लगतनि हुनका। खाली हाथ केओ गोटा गोर नहि लागब, से बात बुझलहुँ। अहाँ सबके रिक्वेस्ट कऽ कऽ कहै छी, अपना सबके विनती कऽ कऽ कहै छी, खाली हाथ केओ गोर नहि लागब। चन्द्रमाके दर्शन नहि हेतै तऽ घरमे जे चन्द्रमा बनेने रहब आङ्गनमे हुनके दर्शन कऽ लेब आ नियमसँ पूजा करू। एतेक छलए एकर नियम, अपने सबके बतेलहुँ हँ। आ जितिया अथी जे तीज जे छै से एक दिन पहिले छै, 21 तारीखके तीज छै आ 22 तारीखके चौड़चन छै, शनिके दिन पड़ै छै, शनिके दिन पड़ै छै, 22 तारीखके चौड़चन छै आ तीज जे छै से 21 तारीखके छै। तीजो भरि दिन छै। तऽ अपने सब एहिना कऽ कऽ नियमसँ पूजा करू, पाठ करू आ पूरा वीडियो देखल करू। ई नहि एतबा देख लेलहुँ छोड़ि देलहुँ, से नहि, पूरा वीडियो देखू आ तखन पूजा करू। आ मन्त्र जरूर सुनब, मन्त्र हाथ उठाबऽ कालमे मन्त्र जरूर सुनब। अपने सबके नीक लागत तऽ चैनलके सब्सक्राइब करऽ नहि बिसरबै, जरूर सब्सक्राइब करू, लाइक करबै। कहने छलहुँ अपने सबके एकटा चैनल खुललैए हिन्दीवला हमर अइ, अमर ज्योति नाम कहि कऽ सर्च कऽ कऽ सर्च जरूर ओकरो सब्सक्राइब जरूर करियौ अपने सब, आ जरूर जेना हमरा प्यार देलहुँ तहिना ओकरो दियौ।